किछु गोटा कहैत छथिन जे सिर्फ अहाँसभ चुनावके समयमे एक्टिव होइ छियै, चुनावेके समयमे अहाँ सबके ई चीज देखाबैए। तऽ दरअसल छै कि तऽ हमसभ उएह काज करै छियै जाहि समयमे अहाँ सब चीज देखबाक कोशिश करैत छियै, कारण एहन एहन अगर रिपोर्ट बनेबै तकरा 2 4 10 हजार लोक देखथिन, लेकिन ककरो कनिया, ककरो बेटी, ककरो आओर सङ्गे भागि गेलै जाहिमे मसल्ला होइ, जाहिमे एहन एहन तरहक चीज होइ, तकरा अपने सब लाखों करोड़ों व्यूज दै छियै। तऽ ई कमी अहाँ सभक अइ बनस्पत जे हमरा सबके अहाँ सीधे सीधे हमरा सब सब सीधे सीधे जे हमरा सबसँ सवाल कऽ दै छी। जखन इलेक्शन होइ छै तखन बरसाती बेंग जेना अहाँ सब निकलैत छी, तऽ एहिठाम नैतिकता तऽ अहूँ सबके जे छै से ओतबे काज करैत अछि। नगर निगमके चुनावसँ सम्बन्धित रिपोर्ट करबाक क्रममे हमरा सब मधुबनीके 45 जे वार्ड छै तकर भ्रमण कऽ रहल छी और एखन हमरा सब बाबू साहेब पोखरि सब आबि गेल छी लहेरियागंज। और लहेरियागंज जे ओ जगह छै, नगर परिषदके जे मुख्य पार्षद छलाह है तिनका घरसँ ई आधो किलोमीटर नहि हेतै और रास्ताके साइडमे नाला बनल छै। अर्थात ओ जे नाली छै ओ कोन तरहें मधुबनी नगर परिषद ओ नाली बनेने छै, ई हमरा सभक कैमरा पर देख सकै छियै जे एकटा नाली ओपन नाली छै और ओहिमे आधा जे छै ओकर जे लेंथ रहल, जे ओकर गहराइ रहल हेतै, ओहिमे आधा गहराइ ओहिमे कचरा घास पात इत्यादि इत्यादि जे छै से भरि गेल छै। एक तऽ ई जे नाला बनायल गेलै एहिपर ऊपरमे कोनो ढक्कन नहि देल गेलै और तकरा बाद एहिठामसँ कनेक दूर तऽ पक्का छै, अर्थात कनेक दूर ईंटा दुनू साइड दऽ कऽ नाली बनायल गेलै और एहिके बाद एहि बगलमे जिनकर जिनकर दोकान सब छनि से केओ गोटा एहिठाम देख सकै छियै चदरा दऽ कऽ, तऽ केओ गोटा ई बाँसके फट्ठा दऽ दऽ कऽ ओ रास्ता बनेलनि, वैकल्पिक रास्ता। उचित तऽ नहि छलै जे एहि नालाके बन्द करबाक चाही छलैए और नालाके जे वर्तमान स्थिति छै से हम सहयोगी कहबनि कनेक नीकसँ जूम कऽ कऽ देखाबथि। और सबसँ बड़का बात जे ई मुख्य पार्षद जे रहलनि हेँ, जे रहलथि हेँ मधुबनी नगर परिषदके एखन तक, जे एहिसँ पहिले नगर परिषद जे फंक्शनल छलै ताहिठामसँ ई हुनकर घरसँ हुनकर जे आवास छनि ताहिठामसँ ई आधो किलोमीटरके डिस्टेंस नहि छै। और कोन तरहक स्थिति एहि नालाके छै, मानि लिअ अगर शहर जल जमावके स्थितिमे अबै छै या शहरसँ जे दैनिक रूपेँ जे चीज अर्थात जे वेस्ट निकलै छै, जे पानि निकलै छै, जे कचरा निकलै छै, जे ओ कोन दऽ कऽ निकलतै, कतऽ निकलतै, तकर जे व्यवस्था मधुबनी नगर परिषदके छै ओ एतेक उत्कृष्ट व्यवस्था छै। एहिठाम किछु स्लैब जरूर अपने सब देख सकै छियै, लेकिन भऽ सकैए जे ई जे लोकसब छथि जिनका लोकनिक ई दोकान हेतनि से ओ सब ई स्लैब देने हेता, या फेर कुल मिला कऽ स्लैबके नीचाँके जे स्थिति छै भऽ सकै छै किछु केसमे मानि ली कि स्लैब नगर परिषदोके द्वारा देल गेल हेतै तऽ ओतेक दूर स्लैब नहि पड़लै आओर एतेक दूर जे छै से स्लैब पड़ि गेलै। चलू मानि लेलहुँ जे किछु स्लैब नगर परिषदके द्वारा देल गेलै, लेकिन एहिठामसँ जे नाला छै जते दुनू कात जकरा देखने हेबै अपने जे एहिमे ईंटा छलै, ईंटा लगायल गेल छलै, तऽ एहिठामसँ ई नाला जे छै से अहिना अन्हेर गायके राम रखबारवला गप भऽ जाइ छै। एहिमे कोनो नाला ताला नहि, एकटा पॉट बना देल गेल छै माटिके जगह, ताहिमे ई बनायल पॉट आओर ओ पॉट जे छै से कम्प्लीट कचरासँ जे छै से भरि गेल छै। तऽ कुल मिला कऽ ई स्थिति छै एहिठुनका नगर परिषदके, जाहिमे एहिठुनका मुख्य पार्षदके घरसँ बेर बेर इंडिकेट कऽ रहल छी जे 500 मीटरके दूरी एहि जगहके नहि हेतै। आओर ई जे जगह छै अर्थात जे लहरियागंज छै, ई बेलवार राजनगर दिससँ जे मधुबनी शहर प्रवेश करब तकर ई मुख्य द्वार छै और मधुबनीके सबसँ जामवला जे कोनो जगह छै ताहिमे सँ ई एकटा जगह छै जाहिपर घण्टोके जाम लागल रहै छै। कनिकबो ट्रैफिक एम्हरसँ ओम्हर भेलै तऽ अहाँ 1 घण्टा 1.5 घण्टा एहिठाम फँसि सकै छी और एहि जामसँ संत्रास, एहि जामसँ निजात भेटबाक जे छै से कोनो दूर दूर तक पहल नहि भेलै, चाहे ओ सरकारी स्तर पर, चाहे ओ केन्द्र सरकारके स्तर पर होइ या राज्य सरकारके स्तर पर होइ, चाहे ओ जेना भऽ सकै छलै, कोनो फ्लाईओवरके निर्माण कऽ कऽ भऽ सकै छलै या वैकल्पिक कोनो व्यवस्था कऽ कऽ भऽ सकै छलै। तऽ ई शहरके देख सकै छियै बहुत खूबसूरत। आओर हम जिक्र केने छलहुँ हेँ अहाँके मिथिला पेन्टिंगके, तऽ ठीक एहिठामसँ 100 मीटर आगाँ एकटा बामा रोड जाइ छै आओर ओ कलाग्राम जितवारपुर जाइत छै। तऽ अर्थात जानि सकै छियै जे जितवारपुरके जे द्वार छै से एहन परिस्थितिसँ भऽ कऽ निकलै छै। आओर ड्रेनेज सिस्टम केहन छै मधुबनी शहरके, नाला व्यवस्था केहन छै, साफ सफाइपर कतेक काज भऽ रहल छै, से अहाँ देख सकै छियै। ई मधुबनी नगर परिषदके जे उत्कृष्ट काज छै तकरा हमरा सब पोल खोलबाक कोशिश कऽ रहल छी। आओर दरअसल बात ई छै जे किछु गोटा कहैत छथिन जे सिर्फ अहाँ सब चुनावके समयमे एक्टिव होइ छियै, चुनावेके समयमे अहाँ सबके ई चीज देखाबैए। तऽ दरअसल छै कि तऽ हमसब उएह काज करै छियै जाहि समयमे अहाँ सब चीज देखबाक कोशिश करैत छियै, कारण एहन एहन अगर रिपोर्ट बनेबै तकरा 2-4 10 हजार लोक देखथिन, लेकिन ककरो कनिया, ककरो बेटी, ककरो आओर सङ्गे भागि गेलै जाहिमे मसल्ला होइ, जाहिमे एहन एहन तरहक चीज होइ, तकरा अपने सब लाखों करोड़ों व्यूज दै छियै। तऽ ई कमी अहाँ सभक अइ बनस्पत जे हमरा सबके अहाँ सीधे सीधे हमरा सब सब सीधे सीधे जे हमरा सबसँ सवाल कऽ दै छी। जखन इलेक्शन होइ छै तखन बरसाती बेंग जेना अहाँ सब निकलैत छी, तऽ एहिठाम नैतिकता तऽ अहूँ सबके जे छै से ओतबे काज करैत अछि जे एहन तरहक जे समस्यासँ जुड़ल कोनो चीज छै तकरा अपने सब देखै नहि छियै, आओर अहूँ सब वएह चीजके देखैत छियै जकरा जकरा जे छै से जाहिमे कोनो मसाला होइ, जाहिमे मिर्च मसाला होइ। आओर आबि गेलहुँ हमरा सब एहि पॉइंटपर, देख सकै छियै जे ई नाला एहिठाम जाम भऽ गेलै। ई रोड छै, रोड एहिठाम झड़ि कऽ ओहि नालाके जे छलै, जे पॉट छलै, अर्थात ओहि पॉटके मुँह बन्द कऽ देलकै। आओर एहिके बाद एकटा पुलिया छै, आओर पुलियाके नीचाँसँ एकटा बड़का नाला जे छै से निकलै छै शहरके। ओहिपर हमरा सब बादमे रिपोर्टिंग करब, बादमे ओहि चीजके देखायब। लेकिन एखुनका जे स्थिति छै, ई स्थिति शहरके मुख्य पार्षदके घरके इर्द गिर्दके स्थिति छै। तऽ ताहि परिस्थितिमे अपने सब जानि सकै छियै जे मधुबनी कतेक स्वच्छ अइ आओर एहिठुनका व्यवस्था केहन छै। आओर बेर बेर जे कहि रहल छी जे नगर परिषदमे कोन तरहक भ्रष्टाचार व्याप्त छलै, ई तऽ जमीन परका काजके बात कहि रहल छी। जखन कागजी रूपे जेबै, जखन नक्शा पास करेबाक लेल जेबै, जखन निगममे निगमके ऑफिसमे जेबै, तखन केहन तरहक भ्रष्टाचार छै ओकरा उजागर केनाइ तऽ एखन बाँकी अइ। चलै छी हमरा सब फेर अगिला कोनो वार्ड, आओर एहिठुनका जे अनियमितता छै, ओहिठुनका जे किछु चीज हमरा सबके जमीन पर देखायत से लऽ कऽ अबै छी। चली कोनो अगिला वार्डमे। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।